नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक जे मुख्य खबर अछि से अपने सबके बताबी। शराब के नशा में हंगामा करैत दूटा व्यक्ति के पुलिस गिरफ्तार कऽ लेलनि। जांच में शराब पीबे के पुष्टि भेल अछि और दुनू के खिलाफ प्राथमिकी सेहो दर्ज करायल गेल अछि। शराब के नशा में एकटा महिला के घर के दरवाजा पीटने दूटा पियक्कड़ के महंगा पड़ि गेल। घटना शनि दिन के राति करीब 10:45 बजे के अछि। महिला द्वारा दरवाजा पीटे के सूचना थाना के देल गेल। सूचना भेटला के बाद एएसआई मुरली पासवान पुलिस बल के संग मौका पर पहुंचला आ दुनू पियक्कड़ के हिरासत में लऽ लेलनि। पियक्कड़ के पहचान खुटौना थाना क्षेत्र के परसाही गाम निवासी सुनील कुमार यादव आ भूषण गुप्ता के रूप में कयल गेल अछि। स्थानीय पीएससी में दुनूटा आरोपी के मेडिकल करवायल गेल, जाहिमे शराब पीबे के पुष्टि भेल अछि। दुनू आरोपी मधेपुर प्रखंड कार्यालय में भवन निर्माण कार्य करवा रहल संवेदक के मुंशी एवं कर्मी छी। आरोपी सब द्वारा एखन लगातार किछु दिन सँ शराब पी के एम्हर आम्हर उत्पात मचबै के घटना सँ स्थानीय लोक सब काफी परेशान छलाह। थाना अध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि जे मोहम्मद इरफान के पत्नी तंजीला परवीन थाना में एफआईआर दर्ज करवेली है। आ थानाध्यक्ष संगे संग इहो कहलनि जे दुनूटा पियक्कड़ के न्यायिक हिरासत में आइ भेजल जाय। ओतहि मधेपुर प्रखंड क्षेत्र के मधेपुर, गौशाला, करहारा, भखराइन, नीमा सहित अन्य गाम सब में गोपाष्टमी महोत्सव रवि दिन पारंपरिक विधि विधान के संग उल्लासमय माहौल में शुरू हो गेल। कतौ 2 दिवसीय तऽ कतौ 3 सँ 5 दिवसीय महोत्सव के आयोजन कयल जाइत अछि। महोत्सव स्थल पर भजन कीर्तन एवं प्रवचन के आयोजन सेहो कयल गेल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।